गुरुचरण जी, अपनेके स्वागत यऽ मैथिली सिने संसार यूट्यूब चैनलमे। सबसँ पहिले अपनेके धन्यवाद दै छी जे अपनेके गीत जे छै राखीवला पूरा एकदम तहलका मचेने छै मीडिया सबमे, गाम घरमे, बच्चासँ लए कऽ बूढ़ तक सब गोटे गुनगुनाइ छै। तऽ एहि गीतके बारेमे किछु कहि दियौ ने जे केना बनेलियै ई गीत। जी प्रणाम सबसँ पहिले अपनेके और लगायत सम्पूर्ण श्रोता सब गोटे के और मैथिली सिने संचार जे चैनल देखनिहार सब श्रोता सबके प्रणाम करै छी। और रक्षाबंधन के जे ई आबि रहल छै काल्हि ने परसू, एहिके बहुत बहुत शुभकामना सम्पूर्ण भाई बहिन और जते भी भैया भाभी सब छै सब गोटे के हम दै लए चाहै छी। और ई गीत के बारे में छै, अचानक ई प्रकृति एकटा श्रोता सबके एकटा लागै छै जे माया प्रेम से ई गीत से अगाड़ी बढ़ि गेल यऽ। एहि गीतमे देखलियै जे अपनेके लगभग हजारो सब्सक्राइबर बढ़ि गेल, तकर बाद 1 लाखसँ ऊपर 1,11,000 शायद पुगल यऽ, तऽ एकदम पूरा चमत्कार बुझि पड़ैया। आ एहि गीतके डायलॉग प्रीति जी सेहो एहिमे छथि, तऽ डायलॉगमे तऽ केना बनेलियै अहाँ सब? जी जे अहिना हमरा सबसे अहिना अपना सब एलियै, अहिना एकटा विचार सलाह करलियै और डायरेक्टर से कहलियै एना एना भाभीजी एना एना करियो, तऽ बाजलकै। आ संजोग जे हुनकर आवाज में कोन जादू छल जे लागै छै सब भाई बहिन के एकदम पसंद पड़ि गेल। जे तऽ एकरा लक कहै छै, कलाकार सबके कहियो काल लक लागि जाइ छै जे मेहनत कमो मेहनत करै छै ने तऽ बहुत दूर तक मतलब फैल जाइ छै ई चीज। जी जी। तऽ 2 लाइन गुनगुना के सुना दैतियै आदरणीय श्रोता सब जते गोटे देख रहल छै सुनि रहल छै सब। सबसँ पहिने तऽ ने गुरुचरण जी श्रोता सबके हम धन्यवाद देब आ सम्पूर्ण श्रोता सबके आ संगे जे ई वीडियो देखै छथिन तऽ हुनका सबके तऽ बहुत बहुत धन्यवाद बहुत देबऽ बहुत चाहै छी जे एकदम। हुनकर सबके माया प्रेम स्नेहसँ एते अगाड़ी नहि बढ़बाक मौका भेटल। एक दिन हमरा अचानक फोन एलै तऽ कहलकै गुरुचरण जी जे भाभी एना एना आवाज दिअ पड़तै, तऽ हमरो खुशी लागल कैलाकि हमरा एहि क्षेत्रमे बहुत नीक लगैए, जेना नाटक भेल, जेना आर जे के प्रस्तोता के काम सब भेल, कलाकारिता क्षेत्रमे हमरा बहुत नीक लगैए। आ संगे तऽ हम कहलियै हेतै कोनो बात नहि कहि कऽ, किछु प्रैक्टिस नहि छलै किछु नहि छलै, अचानक एनाहिते बाजि दी कहि कऽ जे होबक चाही नहि गुरुचरण जी, जी। जी, जी, जी। तऽ अवश्य श्रोता सबके नहि माया प्रेम के कारण एकदम पूरा माया जी, प्रेम जी, हुनकर अवश्य। आशीर्वाद जेना एक लाइक हुनकर आशीर्वाद जी, भेलै जी, अपना अवश्य। सबके लेल। आ संगे हमर सबके एते आशीर्वाद माया प्रेम भेटतै तऽ और हरेक अगाड़ी, हाँ, जी, अगाड़ी जी, अवश्य। सीजनेबल गीत सब अपना सब एकदम निकालते रहबै। जी अवश्य। आबे वाला दिन में सेहो हेतै बढ़िया। जी, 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 एकदम हेतै। तऽ किछु एक लाइन गुनगुना दैतियै तऽ शुरुआत केना अच्छा, केना? शुरुए से? हाँ। जी, जी। हेलो। हेलो के भैया? हाँ। हाँ, हाँ, बहिन हमी छियौ। अब एबे राखी बांधे ले भी कि नहीं? हाँ, हाँ, एबे। भैया हाँ, हमरा लग कथी कथी रखने छ? बोला, बोला। अच्छा तो ले सुन। जी, जी। गे बहिना सोहना के गई कंगनमा राखी बन्हाई मदे बोगे, गे बहिना सोहना के गई कंगनमा राखी बन्हाई मदे बोगे, राखी बन्हाई मदे बोगे कि चहनन लगाई मदे बोगे, कि हीरा मोती के गई गहनमा बहिन सजाई नु दे बोगे। तो संपूर्ण भाई साहब हम कहै ले चाहे छी जे और संपूर्ण बहिनों से कहै ले चाहे छी जे संदेश में अपने लड्डू पेड़ा जिलेबी जरूर ला के एबै। जी, जी, अवश्य। जेना ई गीत खत्म भेल तऽ कहै छै जे आइ हाँ भैया हाँ, हमरा लए एते चीज रखने छह, तऽ भैया हाँ, हम अयबै केना कऽ? तऽ अयबै कोना के? मोटर गाड़ी से अयबै। जी, जी, हाँ, सएह कहल छै गीत में, मोटर गाड़ी से। से अपने सब देखना चाहिए, देखैत हाँ, तऽ हेबै। एहि गीत में ई छै जे मतलब मन के भावना जे आम जी। जनता में छै, आम श्रोता में छै, मन के भावना, आ एहन किसिम से गीत नहीं आयल छलै आइ तक। कथी एबै केना एबै लड्डू जिलेबी वाला जी, सब जे राखने जेना छै हम ने। सहले रहबै कहि के रक्षाबंधन के दिन बहिनी तू जल्दी अइहे, तब ओहिमे पूछने छियै भैया से जे भैया हाँ तोरा ला हम कथी कथी सनेस लेने एबो कहि के तेहन टाइप के। हाँ, तऽ एहिमे ई भेल रहै जे मतलब की कहै छै जन जन के गीत छै, आम पब्लिक में जे होइ छै मतलब मन के भावना से उठेने छै अहाँ सब, एहिमे कोनो मिलावट नहि छै, नहि ताहि छै। लए कऽ एतेक अगाड़ी बढ़ि रहल छै गीत। हाँ। जी, एकटा भाई बहिन के जे सच्चा प्रेम छियै, एकदम सच्चा सद्भाव छियै, से हम एहि गीत में हालांकि लिखनो हमही छी, से हम एहि गीत में लिखने छी जे अपन सम्पूर्ण भाई बहिन एकदम प्रेमता से रक्षाबंधन भेल और भाई बहिन के पाबनि तऽ दुईटा एकदम प्रख्यात छै, रक्षाबंधन और भरदुतिया। एहि दुईटा पाबनि में भाई बहन के, संपूर्ण भाई बहन के हम कहल चाहै छी एकदम प्रेमता के साथ, एकदम अपन भाई बहन, भाई से प्रेम राखब, अपन भाई बहन से प्रेम राखब, और जे अपन सबके रीति रिवाज से एकदम बढ़िया से निभाए। तो अपने अंतिम में की कह चाहबै, अपने कहि दियौ पहिले। जी, संपूर्ण श्रोता सबसँ कह चाहबै जे हमर सबके ई गीत जे निकलल छै रक्षाबंधन से देख देबै बढ़िया जी का, हमरा सबके माया प्रेम स्नेह देबै तऽ हम सब अगाड़ी बढ़बै। आ लेकिन हृदय दिल से अपने सबके बहुत बहुत शुभकामना धन्यवाद देबऽ चाहै छी संपूर्ण श्रोता सबके, नहि? जी जी जी, एकदम एकदम एकदम।